की मांगन, की हाल बाज? धौ, की कहू, हाल कोनो ठीक नहि छै। की कहू, जहिया जहिया हम सोचै छियै जे जिन्दगीमे बहुत पैघ पैघ काज करबाक छै, वएह दिन हमर घरक आदमी सब गहूम लऽ कऽ भेज दैया मिल पर आटा पिसबऽ लए। लेकिन काका, अहाँके की हाल है यौ? अहाँके घरमे जे नवका मेहमान आयल है, ओकर तऽ पूरा व्यवहारमे चर्चा छै। के छै यौ? धौ, की कहियौ, छोड़ आब। की भेल छै काका यौ? आ मेहमान केना आयल अहाँके घर पर? कहू ने, कहू ने, कहू ने, केना आयल, कहू ने। हँ, काल्हि हम खेतमे काज करैत रही, तखने एकटा आदमी एलै, तकर बाद अरे भाई, एक्सक्यूज मी, हम दिल्ली से आया है। तऽ हम की करियऽ? अरे भाई, हमार नाम सनी देओल झा है आ हम दिल्ली से आया है। हम अपन गांव के नामे बिसरि गया तू आ टोल तोल सबटा बिसरि गया। तू हमरा एकटा चीज बताएगा? पूछऽ, की पुछबऽ? अरे भाई, ई वह गांव है ना, जता फिल्म के कोनो सीन में पानि वाला सीन आता है तो बाहर में फिल्म देखे वाला सब छाता खोल कर बैठ जाता है? भक, ई कांड नवटोली में भेल रहे, ई बेलवार है। अच्छा, अरे भाई, लेकिन ये वह गांव है ना, जता एकटा छत पर कौआ बैस गया था, तो नीचा से आदमी सब सीढ़ी हटा लिया और बोला, उतर सार, कत तक उतरेगा? हाँ। दुर्बुर, ई कांड बीरपुर में भेल रहे, ई बेलवार है। अरे भाई, ये वह गाँव है ना, जत एक आदमी के बकरी के घर में आग लग गया था, तो ओई में ओकर बकरी झरक के मर गया, तो पूरा घर घर मिल कोई झरकल बकरी के खा गया, लेकिन बाद में पता चला कि बकरी तो आग लागे से पहले खुट्टी तुट्टी तोड़ कर भाग गया था? राव बाय, तो वो सब की खा गेले हो? अरे भाई, रात को ओकर घर में कुकुर आबि जाता था ना सुतै लेल। अरे भाई, ई जे तू कहि रहल छी से डेहट के बात छै। ई बेलवार छै, बेलवार, जतऽ सप्ताहे सप्ताहे होइत जवार छै जवार, जतऽ सरकारी नौकरी के लागल भरमार छै भरमार। ई वएह बेलवार छै, बेलवार। अरे हाँ भाई, हमरा पता है, नवटोली, बीरपुर, देहट, बेलवार, बाकी सबटा तो छोड़ छुआर। हाँ, वह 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 गांव बेलवार छै ई, वह गांव। अरे हाँ भाई, हमरो यह गाँव है। एक्चुअली हम 3 महीना के लिए दिल्ली गया था ना, ताहि दुआरे सबटा बिसरि गया। तू एकटा काज करेगा? तू हमरा घर पर पहुंचा देगा? अच्छा, बता, बाव के नाम की हो? अरे भाई, हमारे बाव के नाम फूलन महतो है। कोन टोला में घर हो तोरा यार के? अरे भाई, हम दिल्ली गया था ना 3 महीना के लिए, तो सबटा बिसरि गया। अच्छा, हमारे दोसर बाव के नाम डोमा झा है। रो बाय, क्या गो बाव हो रो तोरा? अरे भाई, हमरा एखन तक पता नहीं चला है। जे दिन पता चल जाएगा ना, तय दिन हम तोरा बताएगा, ठीक है? रो बहसार, अरे कौन आदमी है रे तुम? अरे कौन खानदान से बिलोंग करता है? अरे भाई, हमारा ओरिजिनल बाप के साथ कांड हो गया था। एक दिन हमार माला घर में आग लग गया और में एकटा पारा फंसा हुआ था। हमार बाप गया ओहि पारा के बचबऽ लेल। हमार बाप ओहि पारा के तो बचा लिया, लेकिन ओहि आग में अपने जरे के मर गया। तहन हम घर में बहुत कान रहा था, बहुत कान रहा था। तहन जे आवे चल गया, सब कहे चल गया, हम तोहर बाप होगा, हम तोहर बाप होगा। वह दिन से हमर गिनती चालू है कि हमरा कैटा बाप है। चल तहन, हमरे घर चल। वाह, आइ हमरा भगवान के कृपा से एकटा और बहु मिल गया। अहिना एकटा बहुओ मिल जाता तो पूरा हमार लाइफ सेट हो जाता।